अच्छा सुनू, मिथिला बॉयज प्रोडक्शन का ना सब्सक्राइब कऽ देबै आ बगलमे जे बेल आइकन यऽ ओकरो दबा देबै। बाबा चंडकालेश्वर महाराज की जय हो, जय हो। आरती चंठ मुरारी की। रे चुप, बेवकूफ कहाँ के। 2 बजे दोपहरिया में हमार आरती उतारता। क्षमा प्रार्थी बाबा। करिएश्वर। यस बाबा। बेरा बारी क भक्तगण सबके बजा आशीर्वाद लै लेल। ओके बाबा जी। समस्त भक्तगण सँ निवेदन कयल जा रहल अछि जे बेरा बेरी क बाबा के आशीर्वाद प्राप्त करै लेल पधारी। बाबा चंडकालेश्वर के श्री चरण में हमर प्रणाम बाबा। बाजवत, तोरा की दिक्कत छ? बाबा हमरा दिक्कत ई अछि जे एहि लॉकडाउन में घर में बैसल बैसल मोन नहीं लगै छै बाबा, आ तै पर से हमर कनिया झाड़ू बर्तन पोछा बाथरूम तक हमरे से साफ करवा लैया बाबा। आ ओहि बीच में जे हमरा 5 मिनट के टाइम भेटल तऽ हम फेसबुक पर स्टेटस लगा देलियै, ताहि दुआरे मारि एर से हमरा डाँट तोड़ि देलक बाबा। नहीं नहीं, एहि मामला में बाबा नहीं पड़ता, बाबा एहि मामला में अपने बेल पर छथि। देखियो, जनी जात के मामला में हम नहीं पड़ऽ चाहै छी, वएह दुआरे तऽ बाबा बनल छी भरि लॉकडाउन। देखियो, अहाँ के अंदरूनी मामला में बाबा नहीं हस्तक्षेप करता, भरि लॉकडाउन अहाँ के अपने बर्दाश्त करऽ पड़त। बाबा हे हमरा बचा लिअ बाबा, बाबा हमरा बचा लिअ बाबा। आ ठीक छै, अहाँ एगो काज करू, अगिला एपिसोड में आउ, ताबे सोचै छियै। बाबा श्री चंडकालेश्वर महाराज के चरण पादुका में हमर प्रणाम स्वीकार कैल जाय। कहियो अहाँ के कोन कष्ट अछि, बाबा सब हरि लेता। हमरा कह देबै सार सब कि तू ही सब बनबे बाबा। आ बन जो, आ, आ बन जो, ना ना, आ बन जो। क्षमा प्रार्थी बाबा, गलती भ गेल। चल ठीक छै, बाज बौआ, कोन कष्ट छौ तोरा? हम काल्हि हॉस्पिटल गेल रही तऽ हमर बाबा सिर उपारि लेलक, की कहू। आखिर कोन एहन हॉस्पिटल छै जाहिमे इलाज के बदला डॉक्टर बाबा सिर उखाड़ि लेलको रो? अरे नहीं बाबा यार, हमर कहे के मतलब ई छलै जे बाबा हम कोरोना के टेस्ट ले काल्हि हॉस्पिटल गेल रही तऽ हमर बाबा हमर गाछक सिर, कियो हमर घर पर बाबा गाछक सिर उपारि लेलक, से कहै छलहुँ बाबा हमर सिर यानी गाछक सिर उपारि लेलक। बाबा अहाँ तऽ अंतर्यामी छी, देखियौ किछु के उपारलक से। धू, अहाँ तेना ओझरा कऽ बजलहुँ से देखै वाला दर्शक सब कंफ्यूज भऽ गेला। लबर लबर नहीं कर ज्यादा बीच में, हमरा बाजऽ दे। क्षमा प्रार्थी बाबा। देखियो, गाछक सिर उखाड़लक या गाछ उखाड़लक, एहिमे हमसब किछु नहि कऽ सकै छी। एहिके लेल अहाँके पुलिस स्टेशन जाय पड़त। जाउ, अब बाबा के नाम कहि देबनि थाना में। किया यौ, बाबा के जान पहचान छनि की? अरे जान पहचान भाई, बहुत पैघ जान पहचान छनि। 4 बेर बाबा के बेल भऽ चुकल छनि। आ 5 बेर जाय वाला छथि। माइक लऽ कऽ हल्ला कऽ दही सरबे तू सब। क्षमा प्रार्थी बाबा, मुँह से स्लिप भऽ गेल। बड्ड जे तोरा सबके बोली फूटऽ लागल छौ, चल आइ कुटिया पर, सार सब मुखार बिंद छाड़ि देबौ आइ। क्षमा प्रार्थी बाबा, क्षमा प्रार्थी। सार तू सब क्षमा प्रार्थी क्षमा प्रार्थी क क क हमर अर्थी निकाले के नौबत आनि देला तू सब रे। बाबा फलहारी के समय भ गेल बाबा। की फलहारी करब, छोड़ आइ मोन नहीं छो, माल तैयार कर, 2-4 सौ टा मारि लै छी। जतेक ज्यादा अहाँ सब वीडियो के शेयर करबै ओतेक जल्दी जल्दी हम वीडियो बनेबै। लाइक करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। धन्यवाद।